हम सिर्फ अपना क्षेत्र नहि, हर मतदाताके अपील करऽ चाहबनि जे कनिक चिन्तन जरूर करियौ जे जे व्यक्ति अहाँके नेतृत्वकर्ता बनता आओर जनप्रतिनिधि बनता, ओ व्यक्ति अगर गैर कानूनी काज, असामाजिक काज, अमर्यादित काज, धर्मके विरुद्ध जाकऽ अगर पाइ दै छथि, रुपैआ दै छथि, तऽ ओ अहाँके समाजके कोन दिशामे लऽ कऽ जेता, एहिपर जरूर मन्थन करै जइयौ आओर बेसीसँ बेसी संख्यामे सभगोटे आउ बूथपर आओर अपन जे मतदानके अधिकार अछि ओकरा सदुपयोग करियौ आओर अपन सुयोग्य व्यक्तिके अहाँसभ अपन जनप्रतिनिधि आओर उम्मीदवारके अहाँसभ मतदान दऽ कऽ विजयी बनबियौ। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। हमरा सभक जे चुनाव विशेष कार्यक्रम अइ कहियो मुखिया जी, तकर एकटा टटका आओर नवका अंक लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ छी। आओर खास कऽ जे छै से मधुबनी जिलाके अगर बात करी तऽ बाबूबरही आओर अंधराठाढ़ी एहिठाम 3 तारीखके जे छै से मतदान होइवला छै आओर किछु घण्टाके बाद जे छै से चुनाव प्रचार थमि जेतै। गाँवे गाँवे जाहि तरहक शोर छै, जाहि तरहक लाउडस्पीकरसँ लोकसभ प्रचार प्रसार कऽ रहल छथि, अपन उपस्थिति दर्ज करा रहल छथिन, ओ कतहु ने कतहु आब आइ साँझसँ जे छै से शान्त भऽ जेतै। तकरा बाद एक दिन जे जनसम्पर्क छै, जे कैंडिडेट सब घरे घरे जाकऽ जनसम्पर्क, आओर ओकरा बाद 3 तारीखके एहिठाम मतदान छै। एखन हमरा सब अंधराठाढ़ीके जे जिला परिषद क्षेत्र संख्या 48 छै ताहिमे छी आओर एहिठामसँ दीपक झा अपन उम्मीदवारी एहिबेर दऽ रहल छथिन। हिनका विषयमे कही तऽ एकटा प्रखर समाजसेवी छथि आओर अकाउंट्सके नीक जानकार छथि, बहुत तरहक जे छै से गतिविधिमे लागल रहै छथि। हॉस्पिटैलिटी मैनेजमेंटके हिनकर एकटा मिथिलामे एकटा संस्थान चलि रहल छनि जाहिमे 100टासँ बेसी बच्चाके प्लेसमेंट ई सब करबा चुकलखिन हेँ। बहुत रास गतिविधिमे लागल छथि। शिक्षितसँ लऽ कऽ दूरदर्शी जे जे चीज एकटा शिक्षित व्यक्तित्वमे हेबाक चाही से दीपक जीमे छनि। एखन हमरा सङ्गे छथि। आउ किछु बातचीत करैत छी जे केना एकटा दूटा बड़का जे छै से होटलके जे डायरेक्टर पद होइ छै फाइनेंसमे, ताहिठामसँ राजनीतिक दिस जे छै से केना रुख केला। समाज सेवाके विषयमे तऽ पुछनेहे छलियनि हेँ। बहुत बहुत स्वागत अहाँके मिथिला मिरर। बहुत बहुत धन्यवाद ललित जी जे अपने एलहुँ हमर पंचायतमे आओर अहाँसभ बहुत नीक काज कऽ रहल छी, हम देखैत रहै छी, तऽ बहुत बहुत शुभकामना हमरा तरफसँ सभगोटे पूरा टीमके। एक दिस बड़का बड़का होटलके फाइनेंस डायरेक्टर, दोसर दिस दीपक फाउंडेशन, आ नहि सिर्फ दीपक फाउंडेशन, एकरासँ इतर हमरा लगैए जे खास कऽ दिल्ली एन सी आर मे शायदे कोनो एहन संस्था बचल हेतै जाहिमे प्रत्यक्ष वा परोक्ष रूपसँ जे छै या कोनो समाज सेवामे जे छै से अहाँ नहि रहैत हैब। एक दिस ओ, दोसर दिस जे छै से सक्रिय राजनीतिमे एनाइ आओर खास कऽ जिला परिषद क्षेत्र संख्या 48सँ अपन उम्मीदवारी देनाइ, तऽ ई केना जे छै से मोनमे एहन तरहक चीज आयल? देखियौ, दूटा चीज होइ छै। आदमी एकटा व्यक्तिगत विकास कऽ लै छथिन आओर दोसर होइ छै एकटा सामूहिक विकास केनाइ, समाजके नया दिशा देनाइ। तऽ हम देखै छलियै 4 पंचवर्षीय योजनामे हमरा सबके समाजमे जे देखलियै एकटा जिला परिषद जे छै से अहम भूमिका निभाबै छथिन पंचायतके विकास होइमे। तऽ कतहु ने कतहु ई बुझना गेल हमरा जे एतऽ जे जिला परिषदके जे मतलब छै आओर जिला परिषदके दायित्व छै, ई जनता बुझि नहि रहल छै आओर बुझै छै जिला परिषद एकटा पद होइ छै, हुनका सबके मतदान देल जाय आओर ओहिके राजनीति कयल जाय। तऽ ताहि दुआरे हमसब प्रयास केलियै जे समाजमे विकास कोना हेतै आओर ओहि दुआरे हम कहलियै नहि, तहन चुनावी प्रक्रियामे आयल जाय आओर एकर जिला परिषदके तहत जे जिम्मेदारी भेटतै तऽ ओकर बाद समाजके आओर पंचायतके विकास हर क्षेत्रमे कयल जाय, चाहे ओ स्वास्थ्यके क्षेत्र होइ, चाहे शिक्षाके क्षेत्र होइ, चाहे कृषिके क्षेत्र होइ, चाहे उद्योगके क्षेत्र होइ, चाहे क्रीड़ा आओर संस्कृति क्षेत्र होइ, तऽ हर एक क्षेत्रमे विकास कयल जेतै। तऽ ओहि उद्देश्यसँ हम एहि पंचायती चुनावमे सक्रिय भेलहुँ। दरअसल दीपक झाके जतेक हम जनैत छियनि या लोक जतेक जनैत छनि ताहिमे साफ सुथरा व्यक्तित्व जे छै से हुनकर छनि। दोसर दिस कथित रूपसँ ई कहल जाइ छै या फेर एकरे इर्द गिर्द कतहु ने कतहु हमरा सबके कतेक रास खास कऽ जे महिला मतदाता सब छथि सब छथि से खुलिकऽ कहै छथि जे चुनावमे टका बाँटल जाइ छै, शराब बाँटल जाइ छै। तऽ एक दिस दीपक जीके ईमानदार छवि मतलब बेदाग छवि, दोसर दिस एहिमे एहन कथित रूपसँ जे चीज निकलि कऽ आबि रहल छै, तऽ फेर एकरा दुनूके बीचमे समन्वय केना की दीपको जी जे छै से टका दारू इत्यादि इत्यादिके प्रयोग एहि चुनावमे कऽ कऽ आगाँ बढ़ि रहल छथि या फेर कतहु ने कतहु असहज महसूस करै छथि ओहि सबके बीचमे अपना आपके? नहि, ई बात सही छै जे एहि तरहके समस्याके हम जूझि रहल छी आओर हमरा बहुत प्रसन्नता भऽ रहल अछि। आत्मसन्तुष्ट हम एहि दुआरे छी कि एना नहि छै जेना लोक कहि रहल छै जे चुनावमे शराबे आओर पाइए बँटलासँ वोट भेटै छै। किएक जे हमरो बहुत लोक कहैत गेलथि, बहुत हतोत्साहित हम लोक करैके प्रयास केलथि जे बिना एकर इलेक्शन अहाँ नहि लड़ि सकै छी, चुनाव नहि लड़ि सकै छी, नहि जीत सकै छी। लेकिन हम जखन समाजमे जाय लगलियै, हर एक व्यक्तिसँ भेँट करऽ लगलियनि, तखन बड़ा दुर्भाग्यके बस अहाँके हमरा बड़ा आश्चर्यचकित भेलहुँ। सिर्फ 5 सँ 10% एहन व्यक्ति सब छथिन हर पञ्चायतमे, हर समाजमे, जे एकरा प्रोत्साहन दै छथिन आओर ओ 90% जे छथिन जनता, हुनका ऊपर ओ हावी भऽ गेल छथिन आओर ओ हुनका वर्चस्व बनाकऽ बैसल छथिन। 90% जनता जे छथिन, अखनो हुनका ओ चाहै छथिन साफ सुथरा छविके योग्य आओर सुयोग्य व्यक्तिके जनप्रतिनिधि बनाबी आओर एहनके जनप्रतिनिधि बनाबी जे हमर अबैवला समाजके एकटा आदर्श बनि सकै छथि आओर हुनकर ई प्रयास छनि। ताहि दुआरे हम बहुत सन्तुष्ट छी आओर हमरा बड़ा प्रसन्नता भऽ रहल अछि। जखन हम एक एक व्यक्तिसँ जुड़लियै यऽ तऽ हमरा कोनो तरहके आब परेशानी नहि लागि रहल अछि। हम बहुत निश्चिन्त छी। एक दिस शराब या टका बँटाइ छै, दोसर दिस अहाँ सुन्दरकाण्ड बाँटि रहल छी। ई ई ई जे छै से कतऽसँ ई बात मोनमे आयल? नहि, देखियौ, सुन्दरकाण्ड एहि दुआरे छै, सुन्दरकाण्ड 2017सँ ओकर हम बाँटि रहल छी आओर ओकरा हम सरल मैथिली भाषामे रूपान्तरित करबेने रहियै। ओकर इएह उद्देश्य छलैए जे हर व्यक्ति ओकरा पढ़ै आओर भाषा संरक्षणके सेहो एकटा माध्यम ओहिसँ हेतै जे मैथिलीमे रूपान्तरित हेतै तऽ हर वर्णके लोक, हर वर्गके लोक, पूरा हिन्दू समाजमे, मिथिलामे सब पढ़थिन। ताहि दुआरे ओ हमर एकटा प्रयास रहए। ओहिसँ ई चुनावके नहि मतलब छै, ओ अपना चलि रहल छै आओर हम ओ बहुत पहिनहिए ओकरा आचार संहिता लगैसँ पहिनहिए हम ओकरा बन्दो कऽ देने रहियै। हँ, तऽ ताहि दुआरे ओहिसँ एकटा कोनो मतलब नहि छै। ओ हमर एकटा अपन एकटा मुहिम हमर जे चलैए, हँ, तऽ ओहि मुहिमके हम आगू राखब। आ एखन तक हमसभ करीब 20 एक हजार अपन मैथिलीमे सुन्दरकाण्डके लोकके दऽ चुकल छनि पिछला 3 सालमे। आओर आगुओ अछि, हमर इएह अछि, हर मैथिलके घरमे ओ किताब पहुँचनि, तकर लेल हमसभ प्रयासरत छी। चूँकि अहाँ मैनेजमेंटके छात्र रहलहुँ हेँ आओर बड़का बड़का इंस्टीट्यूशनमे जे छै से मैनेजमेंटे देखैत रहलियै, तऽ जनरली जे कोनो चुनाव होइ छै, 5 सालके एकटा प्रक्रिया छै आओर जँ जनता अहाँके जे छै से जितबै छथि या एहिठामसँ प्रतिनिधित्व करबाक अवसर दैत छथि, तऽ जे कोनो काजके क्रियान्वयन होइ छै, ओ एकटा जे छै से सतत चलैवला प्रोसेस होइ छै। एकटा 5 इयर्स प्लान अहाँसभ बनाबै छी। चूँकि अहाँसभ मैनेजमेंटके आदमी छी, जे पहिल सालमे हमरा एहि गोलके सेट करबाक अइ, सेकेंड ईयरमे हमरा ई करबाक अइ, थर्ड ईयरमे एना एकर, तऽ एहन तरहक कोनो गोल दीपक जीके पञ्चायतके लऽ कऽ या अलग अलग जे छओ टा या पाँचटा जे अहाँके पञ्चायत हैत, तऽ तकरा लऽ कऽ कोनो एहन प्लान अइ जकर एक्जीक्यूशन अहाँके करबाक अइ, जँ अहाँके अवसर भेटैत अछि तऽ? देखियौ, हम चारि पंचवर्षीमे हम देखलियै जे हमरा सबके छओ जिला परिषदके जे कार्य क्षेत्र छै, ओहि कार्य क्षेत्रमे शिक्षाके लेल एकटा नया कोनो महिला विद्यालय या कॉलेज या nursing college, B Ed college, polytechnic college, कोनो तरहके शैक्षिक संस्थान पिछला 20 सालमे हमरा सब पञ्चायतमे नहि एलै। दोसर, चिकित्साके क्षेत्रमे हम जाउ तऽ कोनो हॉस्पिटल नहि एलै। जेहो उप चिकित्सा केन्द्र बन्द रहै, सबटा खण्डहर बनि गेल रहै। तखन आयुष्मान भारत योजनाके तहत हम माननीय मंत्री अश्विनी चौबे जी लग दरखास्त दऽ कऽ, पिटिशन दऽ कऽ, किछु किछु फण्ड हम ओहिसँ रिलीज करबा कऽ, ओकरा रङ्ग टिप करबा कऽ, ओकरा सुचारू रूपसँ नहि भेलैए तैयो तत्काल ओ स्टार्ट हमसभ करबेलियै। तेसर, हम कृषिके क्षेत्रमे, कृषिके क्षेत्रमे आइ एक सालमे एको पञ्चायतमे अगर एकटा सरकारी बोर्डिंग लागि गेल रहितै तऽ हमरा लगैए 20 सालमे 20टा बोर्डिंग कमसँ कम लागि गेल रहितै। लेकिन दुर्भाग्यवश एकटा बोर्डिंग सिंचाइके व्यवस्था नहि कयल गेलै। बाढ़ि अबै छै, ओकर निवारणके लेल कोनो बान्धके कतहु कोनो व्यवस्था नहि कयल गेलै। व्यवस्था नहि कयल गेलै, पहल नहि कयल गेलै। बच्चा सबके छओ पञ्चायत हम देखै छलियै, एहिबेर पूरा सालमे एकटा फुटबॉलके ग्राउंड नहि छै, एकटा क्रिकेटके ग्राउंड नहि छै। सरकारी जमीन बहुत छै तऽ ओकर लेल प्रयास नहि कयल गेलै। आओर हम ई बात हर मतदातासँ पुछलियै जे हमरा अपना अनुभवसँ नहि भेट कतहु देखलियै। अगर अहाँके पञ्चायतमे एहन कोनो काज भेलैए, जिला परिषद करबेलखिन हेँ अपना प्रयाससँ, तऽ हमरा कहू। कहलकै, ईसभ काज जिला परिषदके होइ छै। तखन हम लोकके जागरूक केनाइ शुरू केलियै जे जिला परिषद जे छै से ओ डाकिया छियै। डाकिया हम एहि दुआरे कहऽ चाहै छियै जे केन्द्र सरकार, राज्य सरकार, मंत्रालय, विभागीय जतेक सरकारी योजना अबै छै पंचायती राजके लेल, पंचायतके लेल, हर एक योजनाके जिला मुख्यालय द्वारा आओर गाँवमे आम सभा, ग्राम सभा कऽ कऽ हर एक व्यक्ति तक पहुँचा देनाइ, हुनका जागरूक केनाइ, हुनका प्रोत्साहन केनाइ आओर जे ओहिमे इच्छुक व्यक्ति छथिन, हुनका लाभान्वित करेनाइ। ओकर बाद सङ्गे ओहि आम सभामे आओर कोनो समस्या छै सरकारी योजनाके अलावा, तऽ ओहो समस्याके फेर वापस जिला परिषद, जिला मुख्यालय, प्रदेश मुख्यालय आओर मंत्रालय तक पहुँचा कऽ ओकरा समाधान करबेनाइ। आओर दोसर जे तिमाहीमे फेर जे आम सभा हेतै, ओहिमे हर नागरिकके, हर पंचायती लोकके बतायल गेनाइ जे अहाँके समस्याके ई निवारण अछि, ई प्रोग्रेस अछि। ओकर सङ्गे एतऽ हम इहो ताहि दुआरे जे जिला परिषदके जे पद छै एहि लए एकटा सुयोग्य आदमी चाही। सुयोग्य आदमी किया चाही? जे अहाँके डी एम सँ गप करऽ पड़त, I S ऑफिसरसँ गप करऽ पड़त, मंत्रालयमे गप करऽ पड़त। ई जरूरी नहि छै जे ओ मैथिले हेता, भऽ सकैए ओ साउथ इंडियन बिहार कैडरके I S officer हेथिन तऽ ओ अंग्रेजी बजतै। ताहि दुआरे 4 लाइन अंग्रेजी बजनाइ, 4 लाइन अंग्रेजी लिखनाइ, अपन बात कन्विन्स कऽ देनाइ, हुनका बता देनाइ, समझा देनाइ, ई बहुत जरूरी छै। सङ्गहि एकटा नेतृत्व करैके क्षमता हेबाक चाही जे छओ पञ्चायतमे मुखिया, सरपञ्च, वार्ड मेम्बर सही दिशामे काज कऽ रहल छथिन कि नहि कऽ रहल छथिन। तऽ ताहि दुआरे एतऽ ई लोकके जानकारीके बहुत अभाव छलैए आओर हम सबके धीरे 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 हम अपन लोकके जागरूक केलियनि हेँ जे जिला परिषद ओकरा बनबियौ जे एकर सुयोग्य छथि। हमरा बोलेरो गाड़ी चलायल नहि होइए, हमरा चाभी दऽ कऽ स्टेयरिंगपर बैसा देब तऽ हम गाड़ीके कतऽ लऽ जेबै? बैसल रहबै, 5 साल निकालि देबै। तहिना भेलैए हमरा पञ्चायतमे जे 20 साल तक कोनो जिला परिषद कार्य क्षेत्रके काज नहि भेलै। ओ एहि दुआरे नहि भेलै कि ओतऽ एकटा सुयोग्य व्यक्ति नहि छलखिन हेँ। दोसर गप, लोक कहै छै जे मुख्यमंत्रीजीके 7 निश्चय छनि, घर घर रोड बनबेनाइ, घर घर पानि पहुँचेनाइ, तऽ ई जे काज छै ई तऽ वार्ड मेम्बर मुखिया द्वारा भइए रहल छै आओर कतहु कतहु जे फण्ड अपने आप आबि गेल रोडके तऽ ओ बनि गेल तऽ बनि गेल, लेकिन कोनो प्रयास नहि भऽ रहल छै जिला परिषदके तरफसँ जे कोनाकऽ क्षेत्रके विकास कयल जाय। बहुत बढ़िआँ चीज कहलनि हेँ। हिनका हम एकटा सवाल पुछतियनि जे जिला परिषदके जे पद, सदस्यके जे पद छै ओ मुखियाके सामने बौना केना भऽ जाइ छै? मुदा जवाब जे छै से ई दऽ देलनि हेँ। आओर एहिके बाद हमरा लगैए जे हमरा बजनाइसँ बेसी एहि जे 6टा पञ्चायत छै 48मे तकर जे जनता छथि हुनका चिन्तन मनन करबाक बेसी आवश्यकता छनि जे हुनकर जे जिला परिषद सदस्यके रूपमे ओ जिनका चुनऽ जा रहल छथि 3 तारीखके ओ के होथि। कारण जे सब बात ई कहलनि हेँ बहुत दूरके बात कहलनि हेँ। अहाँ सब विचार करू। अन्तमे जे छै से हम हिनकासँ बस हिनकर सिम्बॉलके बारेमे आओर एहिके क्रम संख्याके बारेमे जनबै, कारण एहि इंटरव्यूके जँ बेसी नमहर करबै तऽ ई जे सारगर्भिततासँ जे छै जे सारगर्भित बात कहलनि हेँ ओ कतहु ने कतहु जे छै से माटि ओहिपर लागि जेतै। तऽ हम नहि चाहै छी जे ओहिपर ओ ओतेक सुन्दर जे चीज छै ताहिपर माटि या गर्दा पड़ै। अपना क्षेत्रक जे मतदाता छथि तिनकासँ की अपील करऽ चाहबै? हम सिर्फ अपना क्षेत्र नहि, हर मतदाताके अपील करऽ चाहबनि जे कनिक चिन्तन जरूर करियौ जे जे व्यक्ति अहाँके नेतृत्वकर्ता बनता आओर जनप्रतिनिधि बनता ओ व्यक्ति अगर गैर कानूनी काज, असामाजिक काज, अमर्यादित काज, धर्मके विरुद्ध जाकऽ अगर पाइ दै छथि, रुपैआ दै छथि, तऽ ओ अहाँके समाजके कोन दिशामे लऽ कऽ जेता, एहिपर जरूर मन्थन करै जइयौ आओर बेसीसँ बेसी संख्यामे सभगोटे आउ बूथपर आओर अपन जे मतदानके अधिकार अछि ओकरा सदुपयोग करियौ आओर अपन सुयोग्य व्यक्तिके अहाँसभ अपन जनप्रतिनिधि आओर उम्मीदवारके अहाँसभ मतदान दऽ कऽ विजयी बनबियौ। अहाँके माध्यमसँ, मिथिला मिररके माध्यमसँ हम एकटा आओर चीज लोकके जागरूक करऽ चाहबनि जे हर जनताके सेहो हेतै जे सरकार बहुत सारा योजना दै छै बच्चाके पढ़ाइके लेल, जेना बालिका कल्याण योजना छै, बालिका उत्थान योजना छै, छात्रवृत्ति योजना छै, छात्र कार्य योजना छै आओर एहि सब योजनाके तहत अगर जिला परिषद अगर आम सभा कऽ कऽ हर व्यक्ति बच्चा सबके पर करबै छथिन तऽ सरकारी खर्चापर बच्चा समाजमे इंजीनियर बनि सकैए, पॉलिटेक्निक कऽ सकैए, बी फार्मा कऽ सकैए, हर एक कोर्स कऽ सकैए। आओर जखने कोर्स करतै हर वर्गके हर वर्णके लोग तखने जे सब आरक्षणमे कैटेगरीमे अबै छथिन तऽ हुनका सबके आरक्षणोके फायदा भेटतै। दुर्भाग्यवश हम अपन छओ पञ्चायतमे जे घुमलहुँ हम देखलियै 1-1 हजार लोकके पिछड़ा अति पिछड़ाके बस्तीमे एकटा इंजीनियर नहि छै, एकटा सरकारी नौकरी नहि कऽ रहल छै। आइयो एतेक सुविधाके बाद, एतेक योजनाके बाद, आरक्षण भेलाके बाद कोनो व्यक्ति ओहि स्थान तक नहि पहुँच सकै छथि। आओर ओहिमे इएह भेलै जे एतऽ जाति पातिके नामपर वोट पड़ैत गेलै आओर जे व्यक्ति हुनकर नेतृत्व केलखिन ओ व्यक्तिगत विकास करैत गेलखिन आओर समाजके ओतहि छोड़ि देलखिन जतऽ ओ 75 साल पहिने छलै या 70 साल पहिने रहै। ताहि दुआरे सभगोटे जागरूक होउ आओर अपन अपन मुखियाके कहियौन जे अहाँके योजनाके लाभ देता आओर जिला परिषदके सेहो कहियौन जे अहाँके ओहि योजनाके लाभमे मदद करेता। चुनाव चिन्ह की अइ आओर ओकर क्रम संख्या की छै? हमर सबके चुनाव चिन्ह लेटर बॉक्स छै 3 नम्बर पर। जी। आओर 6टा पंचायत कोन कोन अबैया अहाँके? हमर सबके 6टा पंचायत अबैया ननौर पंचायत, डुमरा पंचायत, हररी पंचायत, हरना पंचायत, कानपुर पंचायत आओर महरैल पंचायत। तऽ कुल मिला कऽ जे छै से बुद्धिजीवी लोकनिक ई क्षेत्र छनि आओर खास कऽ जे मिथिलाक जे मधुबनी जिलाके जे मध्य जगह कहल जाइत छै ताहिमे अबैत छै ईसभ। बड़ा जागरूक मतदाता छथि, चाहे कोनो जातिके कोनो धर्मके केओ गोटा होथि, सभटा बहुत सचेष्ट लोकसभ छथि। तऽ ई आब अहाँ सभके ऊपर निर्भर करैत अछि जे अहाँसभ अपन जे अगिला जिला परिषद सदस्यके रूपमे जिनका चुनबनि ओ केहन व्यक्तिके चुनबनि। समय अइ अहाँ लग, एहि समयपर चिन्तन मनन करू, कारण एतेक काल जे छै से तऽ चुनाव प्रचारके शोरमे ओहि अनघोल जे आवाज होइ छलै ताहिमे कतहु ने कतहु चिन्तन मनन करैमे कनेक एक रत्ती असौकर्य भेल हैत। मुदा किछु घण्टाके बाद जखन ई चीज शान्त हेतै तकरा बाद 24 घण्टा अहाँ सबके समय भेटत, ओहिमे अलग अलग चेहराके आँखि बन्द कऽ कऽ देखियौ आओर ओहि आदमीके जे विजन छै, ओहि आदमीके जे सोच छै, ओहि आदमीके जे दूरदृष्टि छै तकरा देखियौ आओर ओहिके बाद 3 तारीखके जाकऽ जे छै से सही उम्मीदवारके चुनाव करू जे अगिला 5 बरखक लेल अहाँके पंचायत, अहाँके क्षेत्रके लेल आगाँ मुखर भऽ कऽ जे छै से एकटा भविष्य ज्ञाताके रूपमे, भविष्य निर्माताके रूपमे जे छै से नजरि आबथि। मिथिला मिररके समय देबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। अहूँके बहुत बहुत धन्यवाद आओर पूरा टीमके बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलाह है दीपक झा आओर बहुत दूरदृष्टिवला जे छै से लोक छथि। नानान तरहक जे विधा छै ताहि विधामे हिनका हमसभ देखैत रहलियनि हेँ आओर एहि क्षेत्रक जे मतदाता छथि ई हुनका सभक आब काज छनि जे ओ अपन क्षेत्रसँ ककरा चुनैत छथि एहिपर चिन्तन मनन करथि। आजुक अङ्कमे एतबे, भेटै छी फेर कोनो अगिला एहने प्रखर ओजस्वी आओर एहने दूरदृष्टिवला लोकसभ सङ्गे जे अबैवला जनप्रतिनिधि हेताह। तऽ ताधरिके लेल अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार, जय मिथिला, जय हिन्द।